कैसे हैं आप सब? उम्मीद करते हैं आप लोग बहुत ही अच्छे होंगे। स्वागत है आप लोगों को मेरे आज की वीडियो में। फ्रेंड्स, अभी हम हैं मधुबनी ज़िले के लहेरियागंज में। मेरे बगल में आप देख सकते हैं कि आंटी जी बैठी हुई है और ये कोई परिचय की मोहताज नहीं है। तो बात ये है कि फ्रेंड्स, अभी हाल ही में नई दिल्ली में G20 सम्मेलन हुआ। जो भारत के प्रधानमंत्री है श्री नरेंद्र मोदी, उन्होंने चाची के पेंटिंग को इतना सराहा कि पूरे दुनिया में उस पेंटिंग का नाम अभी चल रहा है वर्तमान में। और चाची जी के बारे में थोड़ा सा बता दूं आप लोगों को फ्रेंड्स, कि लोग जापान जाने के बारे में सोचता है कि मैं जापान जाऊंगा, और चाची अभी तक 4 बार जापान की यात्रा कर चुकी है और कई देशों में यात्रा कर चुकी है। और उनका जो पेंटिंग है किस वजह से फेमस हुआ उसके बारे में मैं चाची से बातचीत करूंगा। तो फ्रेंड्स, आप लोग इस वीडियो को लास्ट तक ज़रूर देखिएगा। और मैं एक मिथिलावासी हूं तो मुझे पूरा सपोर्ट कीजिए। जो मिथिला के बाहर के भी वीडियो देख रहे हैं वो भी मुझे पूरा सपोर्ट कीजिए। चाची, सबसे पहले अहाँ अपन परिचय दियौ। हमर नाम शांति देवी भेल। हाँ हाँ। लहरियागंज वार्ड नंबर 1 मधुबनी के रहे वाला छियै। और ज़्यादातर मैथिलीए में बजै हाँ छी हाँ, जरूर जरूर छियै। और 84-85 में हमरा राष्ट्रीय पुरस्कार से सम्मानित दोनों प्राणी के भेटलै, माने हमर हस्बैंडो के भेटलनि। 84 1979 80 में राज्य पुरस्कार सेहो भेटल छै। अच्छा अच्छा। और चेतना समिति पुरस्कार सेहो 1983 में भेटल छै। विद्यापति पुरस्कार सेहो भेटल छै। इत्यादि कते कहू, बहुत सारे के नाम याद नहि छै। कते लोग कहै छथिन PTF बनाउ, तऽ बाजिए नहि होइया कखनो कऽ, तऽ बहुत बनल छै। आ 10.5-12 गो एहिबाजी 12 टा कानपुरो से भेटलैया 2टा अवार्ड। तऽ चाची, G20 सम्मेलन में जे अहाँके जे पेंटिंग के प्रशंसा भेलैया, तो ई अहाँके आइडिया केना आयल जे अहाँ इएह पेंटिंग बनेबै? ओहिमे बजायल गेलै भारत सरकार वस्त्र मंत्रालय टेक्सटाइल के द्वारा। सोहन झा जी हमरा भेजलखिन मधुबनी बीके झा जी के लेटर जे शांति देवी के नाम और जे सब छै भेटल से सब भेजू। तऽ ई भेजलखिन, हमरा बजा कहलखिन G20 में अहाँके नाम आयल है, से अहाँके तैयार रहैके है। ओहि टाइम में हमरा एकटा लोक कहै छलै आ देखनहो छलियै जे कभी खुशी कभी गम एकटा फिल्मो आयल रहै। तऽ देखै छलियै तऽ ओतेक नहि मायने रखै छलियै, लेकिन हमरा साथ वएह चीज भेल छलै जे कभी खुशी कभी गम। हम बहुत गममे छली जे पुतोहु दरभंगा राज्य मे एक्सपायर भऽ गेल छलखिन, तऽ बहुत गममे छली। ओहि टाइममे ओ चिट्ठी आयल। हाँ, ओहिके जस्ट बाद चिट्ठी आबि जस्ट 4-5 दिन के बाद चिट्ठी आबि गेल। आब गुमे रहि गेलियै, काजो क्रिया नहि केने रहियै, गुमे रहि गेलियै। बीके झा जी कहलखिन बिन्दास भऽ कऽ जाउ, अहाँ ओहिठाम बड्ड लोक भेटत। और जी शिखर सम्मेलन G20 छै, यानी 20 देश के लोक अबै छै। तऽ बहुत भाग्य के बाद जे बिहार से अहींके नाम आयल है। 5 टा छै, 5 टा के नाम छै, ताहिमे बिहारमे अहाँ छियै सबसँ पहिले। बहुत अच्छा, अन्दरमे खुशी बहुत भेल। गेलहुँ एहिठाम जे सोहन झा जी के सामने एलखिन, की बनैयै सर, कुछ समझमे नहि अबैया। तऽ ओ कहलखिन जा अहाँ एते भारी बनबै छियै। हम कहलियै सर नया चीज कुछ बनबऽ चाहै छियै। अच्छा अच्छा। तऽ कहलखिन बनाउ। कहलियै बच्चा आओर जरे हमरा याद आयल एना G20 लिखल छलै ओहिमे, कमल के फूल ई सब आ G20। ओहो, हम बच्चा आओरके लग बैठ कऽ चंद्रयान के हम रॉकेट देखने रहियै जाइत। बोले तू इएह बनबै छी सर, हम नया चीज, तऽ हम बनाउ बनाउ। जब ओ बनेलियै जे चंद्रयान 3 चंद्रयान, तऽ देखलखिन बाप रे बाप बहुत सुन्दर ई चीज भेल, बनाउ बनाउ आओर की सब बनबै बनाउ। तऽ ओहिठाम ओ डेली ठाढ़ भऽ कऽ देखैत रहै छलखिन, ओ ऑफिसर छलखिन से। तऽ कहलियै चंद्रयान बनेलखिन तऽ केओ तऽ साइंटिस्टे बनेने हेथिन, बिस्फी के छथिन बिहारे के, वएह बनेलखिन रहए, हुनकर नाम भूलि जाइ छियनि। उनको योगदान छै। हाँ, तऽ वएह बनेने हेथिन। तऽ हम अन्दाज से हुनको बना देलियै, लम्बा चौड़ा मोछ या बना देलियनि ओहिमे। देखना छलहुँ। हाँ, फेर ओहिके जरे कहलियनि जे सरकारे कहने हेथिन तऽ मोदीजी हेथिन। मोदीजीके फाइन आर्ट तऽ ओते नहि बनबै अबैया। मिथिला पेन्टिंगके हम यार ट्रेडिशनल फोक आर्टके बनबै छियै बौआ। हँ हँ तऽ कहुना ओहिमे हुनकर फेसके बना देलियनि। आओर ओहिमे तऽ मोदियो जी के दर्शेने छलियै। मोदिये जीके फेस बनेलियनि। फेर जे साइंटिस्ट के- हँ, जे साइंटिस्टके पीछे ओ बता रहल छथिन जे देखिए ऐसे करके उड़ान भरिए, तऽ एना कऽ देखा रहल छथिन जे उड़ान भरि रहल छथिन। एकर बादमे ओहिमे कहलियै जे पहिल लेडीज हुनकर दोस्त, मोदीजीके प्रिय दोस्त अमेरिकावला जो बाइडेन। हँ, जो बाइडेन, हँ हँ। हुनको बना देलियनि। मोनमे जे खुशी आबैत गेल। तब कहलियै ओ फर्स्ट लेडीके तऽ कल्पना चावला, सेकेंड लेडीज सुनीता विलियम, हुनका किया नहि हम बना देबै झण्डा उड़ियाबैत। तऽ ओ झण्डा उड़ियाबैत भारतके हुनका ओ चन्द्रयान ओ चलैत हुनका दऽ देलियै। 4 आदमी ओहिमे दऽ देलियै चन्द्रयान। बहुत लोक सराहनीय केलकै। तखन 10 तारीखके शिखर सम्मेलनमे से ततेक प्रेस रिपोर्टर सब जे एलै। हँ हँ पहिले सबसे एलखिन फ्रांसके। फ्रांसके। हँ, ओ पुछलखिन इंग्लिशमे। हूँ हूँ एगो दूगो नहि बुझलियै तऽ बगलमे इशारा देलियै ऑफिसरके, कहलियै जे की कहै छथिन। तब कहलखिन जे हम प्रेस रिपोर्टर छी। हमरा अन्दर अन्दर बड़ी आश्चर्य लगल जे विदेशोके प्रेस रिपोर्टर होइ छै, विदेशोके प्रेस रिपोर्टर होइ छै, तऽ आश्चर्य लागल। तऽ हम ओकरा कहलियै ठीक है, जो हम हमर परिचय पुछलखिन तऽ सारा कहलियनि। तऽ ओ चन्द्रयानके मने देख विदेशी देख मीडिया अहाँके बढ़िआँ से फोकस केलकै ओहि बहुत गपके। बढ़िआँ। हूँ ओ केलखिन तऽ फेर तुरन्त हुनकर बाद आबि गेलै इटलीके। कहलियै रौ बाप, फेर हमरा मन हुए पूछऽके। हूँ हूँ तऽ इटलियोके लोक पुछलकै। तऽ हुनको हम जवाब देलियै, चन्द्रयान कैसे आपको ई मन में आया? बोले टीवी देखे थे, रोज टीवी देखते हैं बच्चे लोग के साथ में शाम में। यानी कि चन्द्रयान पर ततेक लोग खुशी भऽ कऽ लोक सब जे जुटऽ लगलै से जवाब नहि, की बहुत कहू। बढ़िआँ। फेर मोदी जी के साथ जे अहाँके तस्वीर छलै ओहिमे कखनी मोदी आयल, कखनी की पुछलक, केना की? तकर बाद 9 तारीख जहिया रहै हँ हँ तब तैयार केलियै, कनि अधूरा रहै, 10 के केलियै पूरा। हूँ हूँ तऽ ओहि दिन कहलकै ओ आइ शिखर सम्मेलन काल्हि खत्म है, नहीं आएंगे मोदी जी। बोले क्या बात करते हैं, मोदी जी जरूर आएंगे, मिथिला कलाकार से जरूर मिलेंगे वो। मूड़ी उठा कऽ देखै छी, बाप रे, उठि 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 कऽ हम पेन्टिंग लऽ कऽ खड़ा भऽ गेलियनि। हँ हँ नमस्ते केलियनि, मन भेल जे मैथिलीमे बजियनि। आ ओहिठाम जे सेंट्रल कॉटेजके ऑफिसर रहै, कहलखिन अपने भाषामे बात करियौ बुझथिन। कहलियै बात करबै, मनमे रखने रहियै, फेर मोनके चेंज केलियै जे बुझथिन मैथिली कि नहि। तऽ फेर हुनका हिन्दीएमे बतेलियनि, देखबै छियनि हैया देखियौ चन्द्रयानके बारेमे सब कहानी कहि देलियै ये। बड़ी खुश भेलखिन। तब लास्टमे फेर जाय लगलखिन तऽ कहलखिन सर ये आपके लिए बनाए हैं। हँ हँ हँ, एना कऽ हँसलखिन, कहलखिन ठीक है ठीक है। तऽ चाची, अहाँ एखन तकमे कतेक देशके यात्रा केने हेबै? 4 बेर जापान गेलियै ये। तऽ उन्नैस सए जापान जायमे कते टाइम लगैत हैत? 8 घंटामे चलि जाइ छियै। जापान गेलियै ये 1995मे, 1997मे, 1998मे। एकर बादमे 2016मे गेल छलियै। आओर कोन देश गेलियै? जापानेमे गेल छलियै नमस्ते इंडियामे। तकर बाद 2015मे मलेशिया गेल छलियै। 1983मे इंदिरा गांधी जी के साथ सोनिया गांधी, राहुल, प्रियंका छोटे छोटे रहै तऽ डेनमार्क गेल रहियै, कोपेनहेगन डेनमार्क। अच्छा हँ हँ ओहिठाम नॉर्वेहो छलै, ओतहु गेल रहियै घूरऽ। घुराबऽ गेल रहथिन, सेटले छै। बाप, बहुत घुमलहुँ। हँ, तकर बादमे मलेशिया। मलेशिया गेलियै, Dubai. Malaysia, Dubai, Germany, Frankfurt Germany, ओना तऽ कतेको हांगकांग, बैंकॉक, सिंगापुर सब चलि गेलियै ये। तऽ अमेरिका जाके बड़ सपना अइ जे एक बार अमेरिका जाउ आ जो बाइडेन जी से भेंट करू। तऽ ओ तऽ मोदिये जी करथिन। आ दोसरमे जरूर हेतै एतेक सब। सराहनीय भेलै बौआ। तऽ पद्मश्री तऽ 1984 के छियै हम दुनू आदमी, तऽ भेटेके चाही ने। तऽ अभी पद्मश्री के लेल अप्लाई नहि केने छलियै? अप्लाई केलियै ये, पद्मश्री के लेल अप्लाई केलियै ये और नाम गेल छै। तऽ आब उम्मीद छै कि नहि से तऽ आब अन्दरके बात नहि कहि जरूर सकै आइ न छी। काल्हि तऽ मिलबे करतै, क्योंकि फ्रेंड्स इनका जो पेंटिंग है काफ़ी बहुत वर्ल्ड लेवल पर नाम गया है। इस बार G20 सम्मेलन को लेकर के अलग पहचान बना है। वैसे तो 1984 से ही चाची इन्वॉल्व है पेंटिंग लाइन में और अभी पूरा विदेश में इनका पेंटिंग चंद्रयान 3 को लेकर के काफ़ी प्रशंसा हुआ है। इसीलिए मैंने सोचा कि आजकल के युवा पीढ़ी ये सीखे कि ये चाची लहेरियागंज से रह कर के इतने वर्ल्ड में नाम कमाई है, तो आजकल के युवा को इससे सीखना चाहिए और आगे बढ़ना चाहिए। आजकल हुनर का वैल्यू है। की चाची? एकदम एकदम हुनर रहत तऽ किछु नहि, कपड़ा लत्ता देहमे रहत, अगर हुनर आओर पेन कलम रहत तऽ कतहु कमा कऽ खा सकै छी, कतहु अहाँ कलम चला सकै छी, ब्रश चला सकै छी, आर कमा कऽ भूख मरि कऽ नहि आयब, कमा कऽ आयब, दूगो रुपैआ दोसरोके देबै, अपनो कमा कऽ आयब। एखन हुनर होनाइ आइ काल्हि शिक्षा आओर हुनर दूटाके तऽ एकदम कम्पलसरी छै। चाची, यहाँ पेंटिंग जे शुरूमे बेचैत हेबै से आ अखुनका रेटमे की अन्तर छै? शुरूमे कतेमे बेचै छलियै? बाप रे बाप, शुरूमे जे किछु मनमे अबै बनबियै, ओकर 2 रुपैआ देलखिन, बना दू देलियै। रुपैआ? 2 रुपैआ। आब जे हम पेंटिंग बेचै छी, 60,000मे बेच चुकलियै एकटा पेंटिंग। अच्छा अच्छा। एखन और फेर ऑर्डर उर्डर देलखिन, 1 लाखमे ऑर्डर देलखिन हँ, हम बना हाँ, नहि बढ़िया बात छै ने। एक पेंटिंग 60,000, ई नहीं कि 10-20 के नहीं, एक पेंटिंग 60,000 मैक्सिमम अभी बेच चुकी है चाची। अभी जब से G20 सम्मेलन हुआ है, चाची के पास लाइन लग गया है, मतलब ऑर्डर पेंटिंग का। की चाची? हँ हँ हँ। पूरा। एकर बाद हमरा नाम पर देखियौ दिल्लीमे जे बात भेलै, कलाकार सब मिललै, दोसर दोसर कलाकार सब कहलकै शान्ति देवी हमरे चाची छथिन, हमरे दादी छथिन, नानी छथिन। 1.5 लाखमे 2 लाखमे पेंटिंग सब बेचै गेलैए, ओ ऑफिसमे दऽ दऽ अबै गेलैए। कतहु जाइ छियै देश विदेश जतऽ, जापानमे 90 सालके बूढ़ाके सिखा के एलियै यऽ, विद्यार्थी सबके पुछबो केलियै, आँखिमे आँसू बहि गेल जे बाप रे, आप सीख कर क्या कीजिएगा? तऽ कहलकै जे हम जो मरेंगे, एना हाथ पकड़ि के एना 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 केने, हम जे मरेंगे क्या लेकर जाएंगे, यही कला लेकर जाएंगे। वाह। हम एक बात बताते हैं कि जापान क्यों जाती है चाची लोग, चाहे बउआ देवी, बउआ देवी के बारे में 11 बार जापान गई हो की चाची? हाँ, यस, 11 बजे। 11 बेर, 11 बार वो जापान गई है, चाची गई है 4 बार। तो क्यों जाती है? क्योंकि मिथिला पेंटिंग का इतना क्रेज है जापान में, वहाँ पर मिथिला म्यूजियम बना है। की चाची? हाँ हाँ, मिथिला। मिथिला म्यूजियम बना है और उसमें मिथिला का जितना भी कला संस्कृति का चीज़ है, सब प्रदर्शन होता है। तो इस तरह से हम ये कहना चाहते हैं कि इसका पहचान पूरी दुनिया में पहले भी था, अभी और हो गया है। तऽ आइ काल्हिके नया कलाकार जे कोइ बनतै, तकरा लेल अहाँ की सलाह दै लए चाहै छी? वएह नया कलाकार, नया युवा पीढ़ी जे छै आ बड़ पसन्द करै छै, हँ, पढ़बो करै छै आ पेंटिंगके मोबाइल पर देख देख कऽ बड़ बढ़िआँ बनबै जाइ छै, मगर ओकर विकास केना हेतै? हैंडीक्राफ्ट बोर्ड टेक्सटाइल मिनिस्ट्री से हेतै। तऽ हुनको से निवेदन करै छियनि जे एहि मिथिला कलाकार बच्चा सब जे हइ, प्रशिक्षण पहिले देल जाइ छलै, ई रोकल किया गेलै, तोड़ल किया गेलै? फेरसँ स्टार्ट करथिन भारत सरकार, जे युवा आइके पीढ़ी, आबयवला पीढ़ी, युवा सब उत्साह छै जे हम मिथिला पेंटिंग सीखी। तरह तरहके पेंटिंग सीखै जाइ छै, लेकिन Madhubani painting traditional folk art, free hand free brand, ताहि लऽ कऽ सबसँ आगे छै विश्वमे। हाँ, मैं आप लोग थोड़ा सा एक बात बताना चाहता हूँ कि टोटल मिला के अभी तक में है, मिथिला पेंटिंग के लाइन में 7 आदमी को पद्मश्री अवार्ड मिल चुका है और चाची भी अप्लाई करी है, इसको भी आज नहीं तो कल ज़रूर मिलेगा। इसलिए मिलेगा क्योंकि इन्होंने पूरा देश का मान बढ़ाया है। आप लोगों से मैं रिक्वेस्ट करूंगा कि इस वीडियो को आप लोग ज़रूर शेयर कर दीजिएगा, ताकि ये बात थोड़ा सा आगे जाए। खपटाके, खपटा जे होइ छै, झुटका खपरा, ताहि सबके पीस कऽ आ जंगल झाड़के चंपा कलर, हाँ। उम्हर उम्हर। अड़हुल, गेंदा, चंपा, कुसुम, इएह सबसे बोगनविलिया फूल, ई जे सिकट पोरो साग, ई सबके नेचुरल सचमुच कलर जे होइ छै। हँ, इएह सबसे अभी चुकन्दर के कोइ कहतै झूठ बजै छै। चुकंदर का कलर। चुकन्दर कलर जे ओहो के गेंदा आ कलर। पोरो साग के बिया जे रखने छै एक मुट्ठी, हम देखाबै छी, ओ सबके प्योर प्योर कलर होइ छलै सुन्दर। ओहि पर हमरा डेनमार्क भेजने रहै पुपुल जयकर जी। देखिए तो बड़ी नेचुरल अम्मा। नेचुरल कलर पे पेंटिंग बना के डेनमार्क वर्ल्ड में घूम चुकी है। और मैं आप लोग को थोड़ा सा ये बता दूं कि चाची जो है अभी मतलब इसके कुछ दिनों के बाद जा रहे हैं मुकेश अंबानी के प्रोग्राम में डायरेक्ट मुंबई। की चाची? हाँ हाँ हाँ, 20 तारीख से 24 तारीख में बैंक ऑफ इंडिया के द्वारा। बैंक ऑफ इंडिया के द्वारा अंबानी कार्यक्रम है, मुकेश हाँ। अंबानी के प्रोग्राम है, उनमें चाची को इन्वाइट है सीधा एकदम। तो हुनर का हमेशा कद्र होता है। तो फ्रेंड्स, आप लोगों को पूरा बातचीत देखने में कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा और मिलते हैं फिर हम लोग नए वीडियो में। तब तक के लिए बाय, टेक केयर, जय मिथिला, जय मैथिली।